के मुखिया टेंडर छली तऽ 7 लाख के कहने छलै। 7 लाख के टेंडर में 10 दिन में रोड खत्म लागल है, बोर्ड लगेबे ना 7 लाख। अच्छा कहने छलै ना, अपना सबके कहने छलै ना ई कि 5 साल जे छै से ई रोड में किछु नहि हैत, ओकर गारंटी लेने छियै। या मुखिया या देखा रहल ये, देखियौ। नमस्कार, प्रणाम। और हिनका तऽ अहाँ सब चिन्हते हेबनि, मिस्टर अरुण प्रसाद, जे कि हिनकर माता रानी एहि गाँवके मुखिया छथिन। और जतेक काम होइ छै, जतेक अहाँके टेंडर वेंडर भेल छोट मोट, ई सब मिस्टर अरुण प्रसादे जे छै से सम्हालै छथिन। और हमर परम मित्र, किया तऽ हम पिछलो वीडियोमे अहाँ सबके कहने छलहुँ कि हिनका से हम पढ़ने छी और बहुत नीक आदमी छथि। बट एखन हिनका एगो टेंडर मिललनि हँ पुरना पोखरिवला रोडके। और ई रोड जे छै से लिहाजामे बहुत बिजी रोड छै, किया तऽ ई कच्चा रोड छलै और स्टूडेंट सब जे आबै छलै तऽ पिछड़ैके डर रहै छलै, गिरैके डर रहै छलै। तऽ ई तऽ बड़ सुन्दर काम केलथि, बनेलथि हँ। लेकिन एहिमे जे छै से 10 दिन नहि भेलै बनायल और ई रोड जे छै से बिल्कुल टूटि गेलै हँ, बिल्कुल जे छै से ध्वस्त भऽ गेलै हँ। और हम हमर अपने खास परिवार से किया नहि रहतथि, लेकिन ई टैक्स पेयर के पैसा से बनायल जा रहल छै। हमहूँ एगो छोट मोट बिजनेस करै छी और हमहूँ जे छै से इनकम टैक्स भरै छियै, GST per month भरि रहल छियै। या मिथिलाञ्चलके जते टैक्स पेयर छथि, चाहे ओ जॉब करै छथि चाहे ओ बिजनेस करै छथि, हुनकर टैक्स पेयर के पैसा से ई रोड सब बनि रहल छै। और एहि रोडके जे छै से हाल देखियौ, एक्चुअली ई बिजी रोड छै, किया तऽ आगाँ जे छै से विद्या मंदिर छै, स्कूल छै, साथमे सोमनाथ बाबाके मंदिर छनि, हनुमान जीके मंदिर छनि और एगो शहीद विकास मिश्राके एगो मंदिर छै। तऽ बहुत इम्पोर्टेंट जगह छै और बहुत यूनिक जगह छै। तऽ एहिठमा जे छै से अहाँ सबके हम देखा रहल छी। और ई रोड जे छै से बिल्कुल खराब भऽ गेलै हँ। आब केना बनेलथि नहि बनेलथि से तऽ ई मुखिया जी बतेतथि और मुखिया जी के पुत्र बतेथिन। तऽ आउ हिनका से जे छै से किछु देर बात करै छी। और खास करके जे छै से हम ई वीडियो एहि दुआरे बना रहल छी कि रैयाममे गाँवमे यदि अहाँ नीक काम करबै तऽ अहाँके तारीफ भेटत। और खास करके रोड देखियौ की हाल छै, एहि रोडके 10 दिन नहि भेलै बनेला। एहि रोडके जे छै से हमर अहाँ सबके टैक्स पेयरके पैसा से बना रहल छी रोड। प्रधानमंत्री ग्रामीण सड़क योजना के सतह बना रहल छै, लेकिन ई जे पाइ छै से ई हमरा सबके टैक्स, अहाँ सबके टैक्स के पाइ छै। आउ हिनका से किछु मुलाकात 7 लाख के कहने छलै। 7 लाख के टेंडर में 10 दिन में रोड खत्म लागल है, बोर्ड लगेबे ना 7 लाख। अच्छा बोर्डो नहीं लागल छै, 7 लाख के टेंडर छियै, 10 दिन नहीं चललै। 7 लाख रुपया ई तऽ RWD में ना, तो RWD में देखियो रोड के नतीजा। बाप रे बाप, ई तऽ पूरा गड्ढा कऽ देलको रो। आ 10 दिना नहि रोड के भेलै बनबल, आ कहियो पानि नहि देलकै रोड पर। अरे ई तऽ नाश माटि गिरा के, आब माटि गिरा के ओकरा झाँपै छै कि मतलब रोड के झाँपि दै छियै। अच्छा ई माटि गिरा के झाँपल जाइ छै कि जे एकरा हम भैंस दै छियै, गलती हम अपन जे छै। आ ई रोड छै रैयाम पश्चिमी वार्ड नंबर 13 के रोड छै, मुखिया छै रैयाम गांव के मुखिया छै राम सुंदरी देवी। आरो तोर के ई आरो ई रोड बनेलकै, ई आरो एखने सामने में बनल छलै किछे दिन पहिले। 10 दिना ने रोड के बनेला भेलै, 10 दिना ने हाल देखियो रोड के केहन छै। बाप रे बाप, एमे तोरा की बुझाय छौ, भ्रष्टाचार छै कि नहि छै? एकदम भ्रष्टाचार छै। ई कोर देख लियो, इहो कोर देख लियो। जे रोड बनेलकै तऽ ठीक छलै, लेकिन एको दिना पानि एहि रोड पर नहि देलकै। नहि अच्छा एहि साइड से ई माटि देतै और एकरा दऽ के एकरा भरि देतै कि ई जे छै गिरे नहि, गिरे नहि। माल मटेरियल देने नहि छै, माल मटेरियल देने नहि छै। ई तऽ पूरा एतऽ तऽ माटि देतै, नीचा मे नहि माटि देने छै, नहि किछो, बालू ईंटा दऽ के, आ बालू पानि भेलै धसि गेलै रोड। अच्छा बालू ईंटा सब दऽ के अथी केने छै ने रो? और माटि नहि ने देने छै, माटि एहिमे तऽ किछु देने हे नहि छै। ओ ताम झाम माटि दैतै तकर बाद ने। ई तऽ बहुत बुरा हाल कऽ देने छै यौ, ई तऽ नाश भऽ रहल छै। ई तऽ मतलब पैसा बर्बाद केलकै हँ गवर्नमेंट के, पूरा चारू साइड बर्बाद कऽ देलकै, इम्हरो बर्बाद कऽ देलकै पूरा रो, पूरा एहिना फाटल छै पूरा एनाहिते ओतऽ से ओतऽ तक फाटल। अच्छा एहि मतलब एना भऽ गेलै पूरा रोड, नहि पूरा एना भऽ गेलै, किछु देने हेतै नहि। ई तऽ पूरा पैसा बर्बाद भेलै। माटि दैतै तकर बाद ने ईंटा हेतै बढ़िया रोड, लेकिन एहिमे बालू दऽ के ईंटा बिठा के एकदम रोड ढलाई कऽ देलकै, नाश कऽ देलकै रोड के। पानि तानि कहियो देने नहि हेतै, पानि तानि कहियो देलकै नहि। आब जे छै से एकरा जे छै से माटि दऽ कऽ आब झाँपै छै, कि झाँपै छै जे पब्लिक जे छै। अच्छा अच्छा ई तऽ छै, ऐसे नहि हेतै तऽ फेर वीडियो वाला के बजाय। ए मुकेश, क्या दिन कोने छलो रोड बनले तो रोड पर आज चलते जेसीबी नहीं चलते, गाड़ी नहीं चलते, तो कथिला रोड बनले? मुखिया की कहै छै जेसीबी चलले तई धैस गेलै। क्या ना रेस्टो चाहिए, रेस्ट ढलाई के बाद अहाँ के 15 दिना चाहिए एकरा जे भारी, मतलब के बंद कर दियो 15 दिना रोड। नहीं बंद करियो, लेकिन भारी वाहन रोड 15 दिना के बंद कर दियो, तकर बाद भ गेल। अच्छा, एकर कहै के मतलब ई छै कि जेसीबी गेलै ताई टूट गेलै। हां, जेसीबी गेलै तै दुआरे टूट गेलै। अच्छा अच्छा, त रोड पर में जेसीबी नहीं जैते त बोर्ड लगा देते एगो कि एते क्विंटल से ऊपर रोड पे नहीं जबाक चाही। एगो बैनर तो लगा दियो बोर्ड कि एते क्विंटल ई रोड नहीं जबाक चाही, एई क्विंटल में रोड से 15 दिन का बाद जते क्विंटल। अच्छा, क्या दिन के बाद ई रोड क्या दिन भेलो तोरा हिसाब से बनला? ई लमसम एको महीना नहीं भेलै बनला रोड, एको महीना नहीं भेलै। हां, अच्छा अच्छा अच्छा, के ढलाइए सब 21-22 के ढलाई भेलै अप्रैल के, मतलब अप्रैल में 22 या 21 अप्रैल के ढलाई चालू भेल छै। ई के मतलब अंबुजा सीमेंट से नहीं बनले, कहीं नहीं छै प्रचार में अंबुजा सीमेंट करो तगड़ा है। आ मुखिया है, मुखिया अपन कोन सीमेंट से बनल के या जाए कोन सीमेंट से हम थोड़ी पता। त तोरा हिसाब तू तो पब्लिक छी, आम पब्लिक, तोरा हिसाब से ई बढ़िया नहीं बनले सह ना? हमरा हिसाब से सब पहलेयो कहै छलियै, हम अखन तो कहै छियै कि हमरा हिसाब से रोड बढ़िया नहीं बनल, नहीं बनले। हां, तो कहे के मतलब एमे कते पाई घोटाला केलको मुखिया? आ वो तो मुखिया, आ तो मुखिया बोलते कि वो तो जेई एस्टीमेट बनाता है ना इसका। किसको पास हुआ था? डायरेक्ट आप ही को पास हो गया था। ई रोड छले पहले पीएचडी के पास, बुझलिए ना? सुनिए ना, इसका है 6 लाख कुछ रुपया है, 57 रुपया, 57,000 कुछ। टेंडर कितना हुआ? 7 लाख का। हां वही 657 में, मतलब कि बाप रे 10% बिलो पे काम कर दिए जी। 10% बिलो में काम डाल दिए। हाँ, तो 10% में होता ही है इसमें तो। 10% बिलो में आप काम डाल दे, उसके अलावा 10% तो बचाए ही होंगे, इतना मेहनत किए 10% नहीं बचेगा तो काहे काम करेंगे।